दर्शक वृंद, अपन टेलीविजन आइ 7 बरस पूरा कऽ कऽ 8म बरस में प्रवेश केने छै। एहि अवसर में सब में शुभकामना दैत अपन टेलीविजन के 7 वर्षक यात्रा में सहयोग केने संपूर्ण दर्शक, विज्ञापनदाता तथा शुभेच्छुक में अपन टीवी परिवार धन्यवाद देबऽ चाहै छै। आब समाचार विस्तार में। काठमांडू से पोखरा उड़ल यति एयरलाइंस के विमान दुर्घटना भेल छै। दुर्घटना में 68 गोटे के मृत्यु भेल पुष्टि भेल छै। विमान में 68 गोटे यात्रु आ 4 चालक दल के सदस्य सवार छल। मृतक में से 13 गोटे के शनाखत भेल छै। रवि दिन भिनसर 10:50 में पोखरा विमानस्थल के कंट्रोल टावर संग अंतिम संपर्क भेला बाद विमान दुर्घटनाग्रस्त भेल छल। दुर्घटनाग्रस्त यति एयरलाइंस के विमान में नेपाली 53 गोटे, विदेशी सब में भारतीय 5, रशियन 4, आयरिश 1, ऑस्ट्रेलियन 1, अर्जेंटीनी 1, कोरियन 2, फ्रांसीसी 1 क क जम्मा 68 गोटे यात्रु सब आ 4 गोटे चालक दल के सदस्य सब सहित 72 गोटे सदस्य रहल त्रिभुवन विमानस्थल के प्रवक्ता टेकनाथ सिटौला बतौलनि। हुनक अनुसार पोखरा से उद्धार के लेल 2 हेलीकॉप्टर परिचालन कयल गेल छल। उद्धार के लेल नेपाली सेना, सशस्त्र प्रहरी बल, रेस्क्यू एंड फायर फाइटिंग दल तथा नेपाल प्रहरी सेहो संलग्न भऽ कऽ उद्धार काज भऽ रहल प्रवक्ता सिटौला जानकारी देलनि अछि। ओ दुर्घटनाग्रस्त विमान में महिला 25 गोटे, पुरुष 37 गोटे, बालक 3 गोटे, शिशु 3 गोटे रहल जानकारी देलनि। 79 माघ 1 गते तदनुसार 15 जनवरी 2023 आइतबारका दिन काठमाडौँबाट स्थानीय समय अनुसार बिहान 10:32 मा पोखराको लागि नेपाली 53 जना, विदेशीहरूमा भारतीय 5, रसियन 4, आयरल्यान्ड 1, अस्ट्रेलियन 1, अर्जेन्टिनी 1, कोरियन 2, फ्रान्सेली 1 गरी जम्मा 68 जना यात्रुहरू र 4 जना चालक दलका सदस्यसहित उडेको यति एयर प्रणालीको यसको फ्लाइट नम्बर एनवाइटी 691 अनि दर्ता नम्बर, जहाजको दर्ता नम्बर 9N ANC विमान पोखरा टावरसँग 10 बजे सेतीखोज भन्ने स्थानमा सम्पर्कमा आएको र तत्पश्चात उक्त विमान दुर्घटना भएको। रवि दिन भिनसर 10:32 में त्रिभुवन विमानस्थल से पोखरा के लेल उड़ल यति एयरलाइंस के कॉल साइन 9N ANC flight number 691 ATR 72 जहाज करीब 11 बजे के आसपास में पोखरा विमानस्थल से 2 किलोमीटर के समीप में सेती के पहाड़ में दुर्घटना भेल छल।